नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम दुलारी। तो चैनल का सब्सक्राइब जरूर जरूर करबै, अहाँ लाइक कर दे। एक रोज बसात हम एक अथी केने देखी तऽ पहिले माजा है में कसना किस करन लाइट में कुफन से बड़द रोज हाथ में जगह घर के त पानी टर देते बुढ़वा से फुर्सत नहीं से कत रहे से नर से बर्तन थान रहे से। आज बुढ़वा के हम देख की करबै, काम राज हम नहीं करबै के करते। अग्नि में माजा कुटी सानी कुछो न लगाना छै। आयो तो बुढ़वा के हम देखा देबै। कत रहे छै मोरा जरा था नहीं छै। एक हम घास लगेलियै सारा काम धंधा कए के फेर हम घर में काज लगेलियै तहिना लगेले छलै। कथी लगे कथी कुटी सानी लगा देते। अरे तो सुन के कनिया भला खाय ल भला खाना खाली खा पी ले छै, अथी करलक नियति करलक सर घुमै ल। एकटा बड़ा एकटा भूख से मरै छै। असगरे हम कोनो अपना काम करबै एना अपनी सब अंगना घर के ओहिना से काम करै ल। आब तऽ कोना कोना काम करबै। बाप रे बाप, देखी तऽ लाइन में छै किछो। भोर से अखनी 12 बजे हम पंचायती में गेलियै, अखनी तक छै किछो देल। तहिना ई छौड़ा करै छै, तहिना के बहुरिया करै छै। और देखी तऽ देखी तऽ पानि उटा देने छै बरद के एक बाल्टी। आ ये तऽ अंगना में अखरोर के हम जे खाना नहि बंद कए कोल्हा तोल्हा समेत ने भाङि देलियै तऽ फेर कथी लए। हम तऽ चाय ताय पिए लै छियै, लोक अखना खाइए लै छियै। आ ई घर अंगना में जे रानी बनि के जे बैठल छै से हम देखा दै छियै ये घर में। देखै छी अखनी गेलियै घास लए कऽ छंगना में कोनो अथी उथी कुटी काटि के हमे भोर में राखि देने रहियै, कुटी नहि लगालकै एखन तलक। नियतिया में पार रहै छै जतऽ ना के लोक कहै छै पंचायती में जाइ छै, ई तऽ पंचायती में कहबो नहि करै छै लोक। ई पहिले जा कऽ ओतऽ बैसल रहै छै। नाम तऽ खाय पी के जाइते रहै छै आ जतऽ अपना खाय खातिर आ चाय पिए खातिर लोक जा कऽ पहिले धरना खसा दै छै। हम बुढ़बा केना करबै, केहन फुटला करू। कथी भनर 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 कथी के छियै, कथी के भनर भनर छियै? बगैर कहले जाइ छै लोक एतना, बगैर कहले जाइ छियै। एक छीटा घास काटि के लेलक तै सब बुझै छ। हां कतौ सुनै छै थाने छै। अखनी तऽ आब यहाँ तब तू भनसा करब तब हम खेबै। भाग होइ छै भेलै जे हम कोखने ना कए ली। तखन से दिमाग खराब कए के एक महीना से छोड़ि देलकै ये। बरद के पानि दे जल्दी जा, बरद के पानि दे। ये ले ना कुर्सी लगा के महारानी नहीं तो बैठे ल नहरा मत कतो किछो माल जाल एकटा नांगरि तऽ रहबे ने करे। हमरा तंग छोड़ देलक, भाषण करै छै, काम कर पड़तै एकटा नांगरि तऽ नहरा रहबे ने करे। और हम बुढ़ा हम देखा जा जल्दी जा, भनर भनर की करै छ? जाइ छी बाबू। दिमाग खराब करै छै ने। कहलकै कि जे जल्दी लए के आबऽ पानि ओने से। आ उ छौड़ा कतऽ गेल छै? छौड़ो छै तेहने, एक छीटा घास नानलकै कि बर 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 बचै छै। दिमाग खराब कए के सुन रे। कतऽ गेलै रे? कतऽ गेलै? कतऽ गेलै से कतऽ? पंचायती में गेलियै। कतऽ गेलियै? पुरै छौ टोल में, कोन गली में रहै छी, कतऽ रहै तू? छी? हमरा कथी लए ताकै छी तू? हमरा कथी लए ताकै छी? काम छै तब ने ताकै छी। कोन काम छौ? कोन काम? एक भोर जे तू चाय पी लै छी बाबू आ नाश्ता खाइ छी आ बहरै छी घर। ए दूध रह दै छियै गोटा, चाय पी के दूध रह दै छियै। सब दूध के भोरे उठौना लगा के बेच लै छी। दूध रह दै छियै गोटा। कते कहलियै एक दिन तऽ एक डिब्बा दूध राखि देने छी। तोरा तऽ कतबो कहबो ने तऽ तोरा बुझै वाला बात ने बुझतै, सब सब बस के बात छै बात बुझतै बाबू। तू जे कहबो ने तऽ तोरा तऽ बाते ने तू बुझबी। तू कहबी की हमरा रे? तू कहबी की? तू हमरा कहबी कथी से? कोन दिना चाय तू पियै छी से हमरा कह तऽ। एको दिना दूध वाला तोरा एक गिलास चाय सब भए जाइ छ तऽ करबै 3-4 कप ने तू पियै छी ताबे तोरा होइ। करबै की? तू 3-4 ठिन पिए के आदत भए गेल छै। करबै हे हर जका जकरो दुआर पर जाय वाला दुआर पर देबो। हे हर जका दै छै हम, हे हर जका दै छै। हे हर कोन चीज के कमी देना छै अपना? हां कना के नहीं कमी छै। एक दाम ना छौ 3 दाम चाय बना के गै पुतौ के देतो, लेकिन दोसर दुआर पर नहीं जो। एकटा माल के तऽ एक बाटी में पानि दिए ने सकै। तू नै छै एक बाटी में पानि दे वाला? हम देबै, हम देबै। अखनी तू तेहन बूढ़ भए गेल छी। आब ऐसे केहन बूढ़ है छै रे? खाय बगैर आइ काल्हि लटि गेल। खाय बगैर, खाय बगैर लटि गेल छै। हां जाय दिन से हमर भनसिया तू रुइया तोड़ देली खाय। रुइया तोड़ देलियै तू ही बुझै छी रुइया तोड़ नीक नीक खाइत खाय। तोहर भनसिया तऽ केबाड़ा दऽ के बैठ के उनटिया दै छौ थारी के थारी। आइ काल्हि के दोसर रंग लग हम बुझै छियै ने से खा के जे छै से अथी भए गेलो या। तोरा मन छौ कतौ बबन छौ कतौ बुझली ना? एकटा बकरियोटा छ। बकरी नहि छै तऽ मांगे ले आबै छ। मांगे ले नहि आबै छै। जकरा घर में माले जाले ने छै तू की बुझते ओकर मरम? तू कोनो से आबै छी ओकरा पर बरस जाइ छी। ए रहत भी ओकरा बसत भी ससुरा की नहीं बसत? नहीं रहते। हां नहीं रहते। भाषण मनु जगह के तरीके न छै छी। कोना गेल? दई ना हुजूर बदाई ना लड़का कना के गेल छै जे कमे आके नहीं गेल छै तोरे कमेला। जल घास घास दाबो त बरद के दाबो घास बरद के दाबो फेर मुंह लगल बच मुंह में देखो रे तोरा बोली में लसी नहीं छौ मुंह में लाठी बुझली ना और गाम में छै ससुर पुतोह तो ही छी जल जाबे बरद के घास आ पानि दह जल्दी से ऑर्डर पर सब चीज होना चाहिए एकरा एकदम शासन देह के जे पानि लेलही से हम बुझै छी ना देह के एहने दे रहे खिल खिल पातर येल रहे ओहिठिना से बाप के तऽ जुड़बे ने करै छलै ससुर मांगे ले आबै छौ हमर ससुर मांगे ले नहीं आबै छौ नहीं जुमा छलै तऽ 5 लाख टका कना के गनि देलकौ डी बेच के कुछो बेच के तऽ गनि देलकौ मुंह पर मारि देलकौ थकी तऽ पैसा नहीं देते रहे पैसा नहीं दै छै पैसा नहीं देता नहीं देते पैसा ओ तऽ तना कथी के छियै ओकरा ओ तऽ हंडी में मार से दे भगवत भैंस का जल्दी जा छोड़ दे नहीं नहीं छै कुछो करे का कथी ले नहीं देखी नहीं देते कुछो करते कथी ले नहीं ओकर नहीं छै जान नहीं छै ओकरा मनुष्य नहीं छै उ एक भोर जे गेल इएह घास ला के गेलै एक भोर भोरे गेलै भोरे चाय बनेलकै जलखै बनेलकै कलो बनेलकै तब माल जाल के देख एना गोबर करसी उठा के तखन भोरे ने रहै अखनी 12 बजे छै घास ला के एलै आब एक रति जिरेतै कि तू ऑर्डर देना फुरे नहीं उ पहिले माल जाल के क्या के तकर बाद जाके से अपना हमरो के खाना स्नान क्या लिया खाना खा के जिरा के तकर बाद माल जाल के हेतै के स्नान क्या लिया अखनी स्नान सारे दे वो त दे जल्दी जल्दी से जल्दी से ना नहीं दे हेतै कहै छी ना नहीं दे आबियो बैठल रहो छोड़ दियो जा जा पढ़ते ससा नहीं पढ़ कथी ले छोड़ दियो कथी ले छोड़ तोरा की बिगड़ै छौ की ना बिगड़ै तोरा बिगड़ै छौ की ना बिगड़ै जकर बिगड़ै छै तकर ए तोहर त मशीन बिगड़ै एक रात आंग समांग भए जेतै त घुरि के तू ताकबे ने करबी ककरा तोरा काम छौ पीरिये हम कथी लांग समांग भेते ओकरा तक ओकरा बाप के छै तो हर ओकरा बाप के छै रुपया पैसा बापे जिम्मेवारी लेने छौ जिंदगी भाई तबियत खराब भए पठा दे बोलो सब मुंह लगबैत रहै छै मुंह लगबैत रहै छै बेटी पुतोह सब मुंह या 2 महीना भेलै ऑपरेशन में 2000 टका 4000 खर्चा भेलै के देने रहो 2-4000 भेलै कते भेलै 26000 के लगभग खर्चा ए तकर मतलब तू चोरा चोरा वो तो के दे चोरा चोरा वो तो कमा के लाबै छै हम त के खर्चा के तोहा कमा के लाबै छै तोहा कमा तोरा सूद गप करै छियौ त हमरा ऑपरेशन न करा देती तू बंसिया मरिए जैती से हाथ ठीक मरिए जैती तोरा हलुक भए जैती एहन कोइन के नहीं राखी कोइन छै करै छै त बड नीक नहीं करै छै त कोइन छै मुंह में लगा के तू मुंह में लगा कहै छौ बाबू बर्दाश्त जा ना की करै छै जल्दी जा जल्दी हंडी ला जल्दी दा कहै छौ बाबू देखी तू मान सन की नहीं कर हम तोरा बार-बार कहै छौ तू बात नहीं बुझै छी हेरो कहै त छियै ओकरा माल जाल छियै उ माल जाल छियै तो मालो जाल से बेहतर छै मालो जाल से बेहतर मालो जाल हंडी उठबा जेना केहन अथी छै खा लेलकै 10 टा रोटी नहीं उठते ओकरा ऑपरेशन क्या कर छै केना से नहीं उठबै उठते नहीं उठते अपना से जो ना के अपना छोड़ दे तू तू छोड़ दे अपना से डाबी के कहने छै डॉक्टर नहीं उठबै ला कथी करबै कहल के हंडी तांडी नहीं उठबै ला वजन कथी ला नहीं उठबै ला ऑपरेशन क्या छै त बुझा छी उठेतै नहीं तकरा देह में शक लग सिलाई टूट जेतै त तोहरा जेबै फेर ऑपरेशन करबै ला टूट गेलै त फेर से सी देबै फेर से सीए छै एक बार सीए में त 6 महीना झखै छलै ह कानै छलै घर में ला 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 हंडी ला ला भैंस दोहा पड़ते 7 4 बजे 4 बजे दोहा पड़े छै 4 बजे दोहा पड़े छै ना है तेरा हम नहीं कह सकबो तोरा तोरा कहना नहीं कहना बात एके छै तब ये ना करते कि 10-10 टा रोटी खेल के भोर मागनी पर ये कहिया भात खेते ओकर बाप कमे ले कुछ बाप कर तो तो मार बहल चल जाय छौ कहै ब्लड प्रेशर दोसर दोसर कोई बोली चल जाय छै भीतर बोली फुटै छौ ब्लड प्रेशर हाई भए गेलै हाई भए गेलै के बजै छी तू कहै छौ बेसी ने तू जो न आराम कर बाबू कहै तू खुरमा भी उठै तू जो न आराम से दे थर थर कापै छै बैसिए मत खेनाइ कुछो 5 7 8 टा रोटी खेलै छै जो न तोरा कहै छौ ब्लड प्रेशर हाई भए गेलै बैठ न तू या एतना 12-13 टा रोटी खेलै छै कथी खेलै छै खेलिए यार भोर से भोरे एक भोर खेलिए 12-13 टा रोटी तब पेट तोहर नमरल जाइ छौ फुल्लो हो जाय उ त हाफे भेलै तू जा जा हंडी उठा कता जाइ छी तू हंडी उठा के जाबो त हंडी उठा के नहीं उठेते हले हम ही हम से अपन क्या देबो हम ही उठेबे हंडी जो न तू आराम कर जो न तू आराम कर तोरा देह घाम गेल छौ सौंसे तो कुछो भए तो धन धन नहि रहै छै तो कोइ ने भगनहार भेट तो जो ब्लड प्रेशर या बेटा हमहूँ चौ एक छाक भोज गवा के खिया देबै भए गेलै जो न ये वो देखेला देखेला नहि जो न बाबू जो न तू सुतिया जमला छोड़ा लेबै यही कोई एहनो बाप भेलै ह जकरा हाई ब्लड प्रेशर रहतै गोटी खाइ छै ओते ओते पावर के ओते काहे बजलै यहाँ के कहैत रहै छी बाबू के बेसी नहि किच किचाबी हम के जो करलु कहियो ठाढ़े रहि जेतै बुढ़बा कनिया काम कर ले हम सुत के बैठल छै आ ते काम कर के कर देते काम सबके तरह सुन के हम तो ये काम करै छी आप कहलिए त लोर नहीं ढारल लोर नहीं ढारल पर हमरा नहीं हाथ रहल बैठना बुझलिए ना काम कर हम थाक गेलो हमरा पुत नहीं हाथ कर तोरा कहलियो ऑपरेशन प्यासल ऑपरेशन करना था भूखल प्यासल जरा काम कर जो जरा बात बोल दे जाए ना कर तते स्पीड में बजै छै ना, एक्सपीरियंस छै एकरा मुल्कक बजै के। कहलियो तोरा नैरे में रह जो अखनी नहीं आ, ठीक है तो तब आबिए। तू कथी हम लिए जाब, हम नहीं हम नहीं रह बैठला, हमरा पता नहीं आत रहल। बाबू के खबर करिए तो चल जिहा। हम जेबे करब, बड़ा काम कर। ला फोन लग दे। ताकि रात बुढ़वा चारू बेर बोलल पड़ैया। अरे नीचा रह तू, नीचे न कर जे बुढ़ा सब करता गेलै। अरे बुढ़वा हम देखा देखा देबै अभी हटियो देबै सारे के चले सुतल रहतै तऽ। बाबू बाबू फोन क्या कर कहे बाबू तू या, हम नहीं रहबो इतना इतना हमरा दुख छौ, ऑपरेशन कयल छै, काम छै मुल्कक, अंगना में कोई नहीं छै करे वाला, बुढ़वा हमरा नजर चढ़ेनर छै, 10 दिना ओते रहबो कहि। हेलो बाबू जाय के हां बाबू की भेल हौ? कथी लए कम से कदमा नहि छी गे? राम नहीं रहबो। भेल हौ की तोरा? ये नहीं ने कही नहीं रहबो, हम 10 दिना ओते रहबो से कही ना। हम ओतऽ जब हम नहीं रह सकबै ना। तऽ छोड़ि ले या, छोड़ि ने दही। जाबो ने लै हम चलि जेबो। बाप रे बाप, ए धिया पुता के खटा के बाँटि देलकै है ई सब। ला दे दे। काम कर छै बुढ़वा, हर हर खर खर करते रह ला जाइ दे। छै। अरे उ सब मनुष्य छियै, जानवर छियै सबटा। काम काम करके हम कटोरी में हम नहीं रह सकबै ना, सबके गैर बात सुनऽ पड़ै छै हमरा। सबटा खाय खातिर तऽ देखै छी सब कुछ बेच बिकल लेलकै दुनू बापू, आ टूटलहा घर में रहै छै। यवन बाबू कहिया आबो? चल आबै छियै हम आइये, जल्दी आइयो। हेतै ला दे। राख तऽ। अल्लाह गप कर तऽ कनी। हेलो हाँ के छियै बजमान? हँ बाबू गोर लागै छियै। हाँ नीके रह। कहलिए ऑपरेशन करेलकै ओहिठिना रहि जैतियै, 10-15 दिना रहितियै एहिठिना। असगरुआ लोकके फुर्सत है जे काम नहीं करते तऽ हेतै, काम करते तब ने भेलै। नहीं नहीं ई कहलियै तू अही देने छै एना छोड़ि दैत हठिना तऽ नहि हेतियै, तऽ गाड़ी पकड़ने तू चलि गेल। कहलिए बुढ़वा तऽ नीके छै, एकरो बेटा पुतोह छै, पुतोहके मुँह जोर छै, कखनो की बजऽ लगै छै। हम कहलियै से बढ़िआँ अपना लए रहतै, अपन समांग अपने कहै छै, अब जकर छै तकरे आगू नानू छै, ताहि दुआरे हम कहलियै ओ दुख सुख जे छै घरेमे बितेबै। ठीके छै, तोहर बाप के बोली हमरा खर भरि दै सोहाइ। बुढ़वा तऽ ओहने भेलै जाहि दिन से बुढ़िया मरलै, बुढ़वा आधा घुसकि गेल छै। नहीं नहीं तऽ धिया पुता केना राखल जाइ छै, कम से कम गोतनू तऽ बुझि ओकरा लगाना चाही। यौ ने तऽ आइए भाइ। हाँ आबै छियै, जोगाड़ केना रहै? एहिठिना खाय पियैके भाँज नहि हैत बाबू। अरे बाबा उ छोड़े ने, दोसरे बातचीत सब छै ने, सएह सब खेबै की हम कोनो माल जाल खाइ नहि? कनी लेटे खा के आब नास्ता तास्ता खाइए लाब, से अयबै तुरन्ते चलि जायब। हे चलि जा तऽ ले राख, आबि रहल छी बाबू। एतऽ चुपचाप चलि जाइत रहियै, बुढ़वा ओहिना चिल्लाइत रहतै, जे हेतै से बजैत रहतै। अपन राज काज रहै, समांग रहतै तब ने राज आ काज। तू खटिते खटिते मरि जेबही, बुझली? नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम दसन। नमस्कार, हम रामचंद्र। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर जरूर करबै, अहाँ लाइक कर दे आ शेयर सहित करब आ कमेंट लिखे ले नहीं बिसरब। बिसरब नहि। जी नमस्कार। 2 3 4 के अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।